नमस्कार, आर एस मैथिली चैनलमे अपनेक स्वागत अछि। अपने लोकनिक परीक्षा 21 फरवरीके सम्पन्न भऽ चुकल अछि। परीक्षा केहन गेल, एहिके लेल आर एस मैथिली चैनल पर देल गेल वीडियो सब कते उपयोगी छल कमेंट करके अवश्य बताबी। संगे आब हमसब जुलाई में होबयवला परीक्षा के तैयारी करबा में लागि जायब। एहिके लेल कोन कोन विषय वस्तु पर अध्ययन सामग्री सब चाही अपने लोकनि कमेंट करके बताबी, हम ओहि टॉपिक पर लऽ के वीडियो आयब। तऽ कमेंट कऽ अपने लोकनि अवश्य बताबी कोन कोन वस्तु पर कोन कोन विषय वस्तु पर अपने लोकनिके वीडियो चाही। संगे एखन हम किछु बात करब अपन एक दिनका रेलक अनुभव, जाहिमे किछु यात्री द्वारा एहन बात भऽ रहल छल जिससे प्रमाणित भऽ रहल छल जे मिथिलाके गौरव मात्र अतीते पर नहि वर्तमानो पर उतने गौरवान्वित अछि। तऽ पूरा वीडियोके अवश्य सुनी, अवश्य देखी, वीडियो नीक लागत। बात अछि 16 फरवरी 2023, जखन हम राजनगरमे आयोजित मैथिलीके राष्ट्रीय संगोष्ठी मैथिली अनुवादक दशा ओ दिशामे भाग लेलाके उपरांत राजनगरसँ दरभंगा रेलगाड़ीसँ आबि रहल छलहुँ। एहि बीच हम राजनगरमे ट्रेनमे चढ़ै छी, जाहिमे देखै छी समान रूपसँ सब सीट पर आदमी बैठल छथि सीटक बराबर। तऽ हम एक दू सीट आगाँ बढ़ै छी, जाहिमे देखै छी 3 व्यक्ति कारी कारी चश्मा पहिन के बैठल छथि। हुनका बगलवला सीट पर मात्र 2 व्यक्ति 4 सीटा सीट पर एना बैठल छथि जेना कोई तेसर व्यक्ति पर बैठता, जा धरि दोनों व्यक्ति कोनो घुसकता नहि ता धरि तेसर व्यक्ति नहि बैठे छै, बैठ सकै छथि। हम हुनका सबसँ आग्रह करै छियनि, ओ सब घुसकै छथि आ बैठ जाइ छै। हुनका सबके देख के एहिना अनुभव होइत अछि जेना राम तेरी गंगा मैले फिल्ममे आन्हरक छद्म रूप धारण कऽ के विलेन बैठल रहैत अछि, एकटा नायिकाके फुसला के गलत स्थान पर लऽ के चलि जाइत अछि। मुदा कुछ देर बैठलाके उपरांत ज्ञात होइत अछि जे ओ व्यक्ति सब लाहन गेल छलाह आँखि बनाबैके लेल, लाहनसँ आँखि बना के जा रहल छथि, तैँ कारी कारी चश्मा सब पहिरने छथि। एक उपरांत हमरा सामने वाला सीट पर सेहो 4टा बालिका बैठल छथि। ओ सब एहने लागि रहल छथि जेना लागि रहल छथि जनकपुरसँ सीता चारू बहिन अयोध्याके लेल प्रस्थान केने होइत। एकदम अति सुन्दर आकर्षक। हम कुछ देर बैठे छी, हुनका दिस देखै छियनि, जाहिमे से एकटा कुछ विशेषे आकर्षक छलै। ओ हमरा दिस देखैत अछि, मुदा कुछ देर बाद ओ अपन मोबाइलके देखबामे लागि जाइत अछि। पुनः हम खिड़कीसँ बाहर देखै छी। फेर जखन कखनो ट्रेनमे हम हुनका दिस ट्रेनमे आँखि अपन नजरके घुमबै छी तऽ हुनके पर जाके नजर टिक जाइत अछि। अति सुन्दर हुनक आँखि जल्द डिबक टेमी सन छलनि, हुनक नाक सुआक ठोर सन छलनि, हुनक ठोर पाकल तिलकोर सन छलनि, हुनक बदन शरीर सोनाक छड़ी सन छलनि, हुनक देह पर कारी कारी वस्त्र नव जलधर जकाँ सुशोभित छलनि, संगे हुनक पैरमे बान्हल कारी डोरा जे छलनि सेहो आकर्षक लागि रहल छलनि। कुछ देर हमरा दिस देखलाके उपरान्त ओ मोबाइल चलबऽ लगै छथि आओर देखै छथि जे कुछ बेरमे कुछ देरमे ओ अपन आँखि मुनि कऽ हमरा जेना कहि रहल होइत जे आब देखू हमरा दिस अहाँ। ओ अपन आँखि मुनि लै छथि, अपन सखीके गर्दन पर गर्दन दऽ के अपन आँखि मुनि कऽ सुति रहै छथि। चलै ट्रेनमे बेर बेर हुनक केश हुनका आँखि पर उड़ि कऽ एहिना आबि रहल छनि जेना लागि रहल छनि हुनका हुनक केश उठा रहल छनि, आँखि खोलै लए कहि रहल छनि जे अहाँ आँखि खोलू, आगाँ देखू। एहि तरहे हम सोचैत आगाँ बढ़ै छी ताले ट्रेन मधुबनी पहुँचैत अछि। मधुबनीमे ट्रेनके रुकलाके उपरान्त यह चारू व्यक्ति जे छलाह लाहनसँ आँखि बना कऽ जाइत ओ सब बाहर झाँकि कऽ देखै छथि। एक व्यक्ति जिज्ञासा करै छथि जे कहाँ पहुँचल बारी। जखने ओ सब भोजपुरीमे बजै छथि तऽ हमरा अनुभव भऽ जाइत अछि जे ओ लोक मिथिलाके नहि छथि, मिथिलासँ कखनो कतहु बाहरके भोजपुर क्षेत्रक छथि। जाहिमे से दोसर व्यक्ति हुनका कहै छनि जे ओ मधुबनी बारे। मधुबनीके लोकसभ बहुत आगाँ बारे ओसभ कोनो सरकारी वा प्राइवेट कम्पनीमे बड़का बड़का पद पर रहेला। ओहि तरहे ओ मिथिलाके देखलियै हुनका मधुबनीके बड़ाइ करऽ लगला। कनी काल उपरान्त हुनका सबके संगमे एकटा महिला छली, ओ स्टेशन पर पारल मिथिलाक चित्रकलाके देख के जिज्ञासा करै छथि जे कोन चित्रकला बा, कोन चीजके चित्र बा। तऽ हुनका संगे एकटा आओर व्यक्ति छलाह, ओ हुनका ओहि चित्रके बारेमे बतबै छनि, कहै छथि जे ओ मिथिला आ मधुबनीके चित्र बारे, ई चित्र बहुत फेमस बा, ई चित्रकारी भारतक विभिन्न रेल सबमे सेहो बनल बा और एते फेमस बा जे कोनो विदेशी अतिथि आवेला हमरा लोगनी के यहाँ तऽ हुनका लोगनी के ई चित्रकला भेंट देल जाला। एहि तरह ओ भोजपुरीमे अपन संवाद करै छथि और मिथिला और मिथिला मधुबनीके ओ वर्णन करै छथि, मिथिलाके चित्रकलाके वर्णन करै छथि, जाहिसँ हमरा लगैत अछि जे मिथिला आ मधुबनी मात्र अतीत पर नहि वर्तमानो पर एतने गौरवान्वित अछि जते ओ अतीत पर छल। एहि तरहे यात्रा करैत हमसब मधुबनीसँ आगाँ बढ़ै छी आ हुनक हमर नजर बार बार खने खिड़कीसँ बाहर खने ओ ट्रेनमे जँ अबैत अछि तऽ नायिका पर चलि जाइत अछि। लगैत अछि एहन सुगम यात्रा जे आब हम दरभंगामे नहि उतरिके मधुबनी पटना तक डायरेक्ट चलि जाय, कारण ओ लोकनि पटना जाइ छलै, हुनका सबके ए एन एम के परीक्षा छलनि, नर्सक जे परीक्षा होइत अछि ओहिके लेल ओ लोकनि 4-5 दिनके लेल पटना जा रहल छलै। तैँ बरौनीमे जाके ओ ट्रेन कलकत्ता रूटके छल, ओ लोकनि बरौनीमे जाके ट्रेन बदलती। एहि तरहे हम यात्रा करैत 1 घंटामे राजनगरसँ दरभंगा पहुँच जाइ छी। ट्रेनसँ उतरैके तऽ मन नहि होइत रहैत अछि, मुदा हम पहुँच गेल चुकल रहै छी। फटाकसँ नींद खुलैत खुलैत अछि, ट्रेनके रुकैत मात्र हम हेल हेलके दरभंगाक प्लेटफॉर्म नंबर 1 पर उतरै छी। ओहि तरहे हम सब जे मिथिलाके वर्णन करैत सुनलहुँ, मधुबनी चित्रकलाके वर्णन करैत सुनलहुँ किछु यात्रीके माध्यमसँ, से गौरव होइ छल से हमरा सबके मिथिला आओर मधुबनी एखनो एतने गौरवान्वित अछि जे अतीतमे छल। एहि तरहे हम अपन किछु रेलक अनुभव अपने लोकनिके सुनौलहुँ। केहन लागल कमेंट कऽ के बताबी, नीक लागल हुए तऽ चैनलके अपने सब्सक्राइब नहि करै छी सब्सक्राइब कऽ ली और वीडियोके लाइक करी। वीडियो देखबाक लेल बहुत बहुत धन्यवाद।